दिया बुता के पिया क्या क्या किया, रत दिया बुता के पिया क्या क्या किया। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत। पहले कुंडी लगाया, अरे फिर चोरी बेड पे के। सुलाया। बाप रे या जतैया ई सूट सलवार पहिर के आ ओनाहिते छाती उघार के नहि हेकत आय। एहन कोन बेटी पुतहु के छिछा बिछा आय। हिनका बजे के कोनो जरूरी नहीं छल। हमर घर वाला कहले है कि गे मौगी, तोरा जे मन होतो से करिए, ना कि सास ससुर के बात नहीं माने ला कहलखिन। बुझलखिन ना? आ हमरा कोनो बात जे बोलथिन तऽ हम बात बर्दाश्त करे वाली नहीं छियै। हमर बाप माय दहेज दे के बियाह कलकै है, कोनो फ्री में बियाह नहीं कलकै है। हाय, जे हम दहेज दऽ के संस्कार जे में रहियै। बियाह केलका तऽ इएह सिखेलका जे उदामे रही सासुर में आय। ए देखक तऽ भनसा भात चढ़ेने है, कना तऽ डेकची चढ़ेने यहाँ छो नहीं तऽ लागि रहल छै। कोनो चीज आ, छै। नाचे में यहाँ बेहर छी भेल। तऽ हम की करियै? खाना पीना का हम की करियै? हमरा बुते खाना पीना नहीं बनतल। हाँ। गदा खाली गदा रील देखलियै। बनेबै, खाली रील बनेनाइ। हाँ, खाली रील बनेबै हम आ नाच करबै। नाच करबै। हाँ। खाना पीना। हाँ, हे छमरे पदम गरता खे पर कले। किएक नहि कले छोड़बै? किएक हमर नहि सैया भेलै कथवा लबा, हम तऽ नंगटे नाचबै। बूढ़ होते नंगटे एते नाचली। तेवर देखाबै, जवानी है कते तेवर गे देखाबै मौगी, होते। गे गे रहबे कहल में तकर बादे रखबो ओहि घर में, आ नहीं रहबे कहल में तो घर से निकल जेबो। दर्दिया दिल बड़ी जोर, बाप रे, सैया जी के किछु भरल देहिया। दर्दिया भइल बड़ी जोर, हम बूढ़। सैया जी के देहरल देहिया। सीधा पाई के तब तोरा छोड़बौ नहि। हमरा जे बनतै त हम केकरो छोड़ देबै? हम केकरो छोड़ देबै? ई बुढ़वा समय समय की के बुझै है छी? सनाक गेली बुढ़वा बुढ़वा आया में गई। गे गे घोटिया का बेटी। पैसा के नहीं कहलियो सब बात त हमर नाम ना। तोरा तक देबो पाती पर आबऽ दे बौआ। गदैया गदैया केहन संस्कार है आय। हम बूढ़ भेलहुँ, अखन तक माथा पर से नुआ नहीं हमरा गिरैया नीचा। बुढ़वा बुढ़िया एली टाइम। आइ काल्हि के मौगी, आइ काल्हि के मौगी उदाम है, उदाम। उदाम के साफ उदाम कर रहल छै। उदाम हेतै तऽ हम तऽ ठीक तऽ कऽ देबै, ठीको किया नहि होय। के एते मजाल जे हमरा लाठी से हुरपेटत आय? हमर से सब कुछ करेला कहै ई बुढ़वा बुढ़िया हमरा दुख तकलीफ दैया। की भेल? कथी लए करै छी? राजा जी, हमरा अहाँके माय बाप बड दुख दैया, बिना मतलब के हमरा बुढ़वा उरपट लगल। मैं बाबू बात कहलक? हाँ। हाँ। बुझियौ तऽ आय, ई जे बेचारी सोना सन के बहू के हमर मैं बाबू बात कहतै? कहाँ गेल, कहाँ जे गेल? जे कहै छै से से हम करै छी। ई बुढ़वा बुढ़िया कते खाना नहि बनाबैया, ई नहि करैया। हम सूट सलवार पहिरै छी तऽ हमरा मना करैया। अरे, हम तऽ यहाँ के उदाम छोड़ना है छी का आय। अब रील नहीं अहीं बनेबै तऽ वायरल वीडियो केना होतै? वएह ना, हम नैहरा में जींस पैंट पहिरे छली आ कट वाला कपड़ा सब पहिरे छली, तब पर से पूरा देह झाँपि पोत के रहै छी, तभियो अहाँके माय बाप हमरा मारैया पीटैया। अब अहीं कहियो, हम ई घर में केना रहबै? केना रहबै हम एहि घर में? अच्छा, ठीक है, ठीक है, हम अखने जे बुढ़ा बुढ़िया से बतियाइ छियै का मैं। दाय गे दाय। हाँ बाबू। एहन कोन बे की भेलै रे? बाप रे बाप। की भेलै रे? कथी ले हमरा बहू के तू सब बात कहला अखन का आय? कथी कहि अब उ देलियौ? बेचारी कहीं रुइस के नैहरा चलि जेतै तऽ हम ठन ठन गोपाल अकेले रहबै हाँ घर तऽ में। जाय दीही, नैहरा जाओ चाहे जतऽ जाओ, जाय दीही। पूछ बुझ। आइ रो जकरा संस्कारे नहीं रहतै आय, ससुर के लिहाजे नहीं करतै, ओहि पुतोह के घर में रह के कोन फायदा आय? तोरा दुनू आदमी के हम 20 दिन कहलियै हाँ कि बाबू हमरा कनिया के बात नहीं कहा, बाबू हमरा कनिया के बात नहीं कहा। जे जे कहै छ कनिया, जे जे कहै छ कनिया, सबटा सहा। बाबू हमरा कनिया के बात नहीं कह, बाबू हमरा कनिया के बात नहीं कह। हाँ। ओना रुइस रहतै चट दही। तोरा बहू के बात नहीं कर, बात चल ले बता दाखे पर करियो से पर के मजा नहीं करियो रे हाय। हर दम जमीन बनबैत रहै छौ, सीधे नहीं के मोन राख खाइ ने दियो ओकरा। ओ रे, हाय। तोहर जमाना की किछु और छलै, अखन के जमाना किछु हम और। नहीं चला देबै जमाना सो। अखन ई फेसबुक इंस्टाग्राम पर जे वीडियो डाले ने रील बना के, तऽ दुनिया के रुपया लोग कमाई है। ताहि दुआरे एकरा ड्रेस सब खरीद के हमरा नहीं चाहिए है रुपया कमाना। चश्मा 500 के आनि देलियै हन। हाँ। इएह सब ने बनाबे तू ला। खाली मोन बढ़े, तू बढ़े ने खाली मोन। बुझा रे बुझा। ढोरबा, एक बात कान खोल के सुन ले। आँय, रे हम बूढ़ भेलहुँ, आइ तरी कोई गांव के लोग सब नहीं देखने हैत मुंह से हमर मुंह केहन है। आँय, आ तोहर पुतोह तोहर बहू मोबाइल पर मुंह देखा देखा के लोग। आँय। मेरे कमर में दर्द हो रहा, दबा दीजिए ना। बुझिया डार में दर्द बुझाए, बुढ़बा डंटा से मारने होते टिका के। हाँ, डंडा से मारा। बुझियौ त आँय। देखियौ, बाप रे बाप। देखियौ, देखलियै डंटा से यहाँ मारलियै। कखनो हमरा से ले बहुत दबै के कहै है ओ के। आँय, बाप रे बाप। गदैया गदैया। डार्लिंग। हाँ, बहुत डार्लिंग। मजा आ रहा है। देखियौ, कते ठकी बहुत छै। सुतल है आ साँप जाते है डांट। नहीं सबा गैर फाइल में बो के तकले तो सीधा फाइल के तकले। बुढ़बा के बोले के तरीका है कनिको। कथी ले तरीका छै, कथी ले छै? रे तोरा हमरा दुनू कोइ बुढ़बो के सामने तरीका नहि छौ फाइल देबा। तऽ हमरा बुढ़बा के कथी के तरीका रहतै बोल। हाय। हौ, वाह। तू जे मारि बैठलक से बेचारी के डाँड़ में झोंक पड़ि गेलै, वएह ससारै छलियै। एकरा तऽ मन में पानि दितौ, ओकरा छोड़े देली सब। या धोतिया के बेटी ये यहाँ बैठल छै। डार्लिंग। निकल घर से। डार्लिंग नहीं, मैं चूल्हा लग नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। नहीं खाना बना कुछो। मैं खाना नहीं बनाऊंगी। जे जे नहीं खाना बनेबी तऽ भरि भरि थारी जे हुरै छी से कतऽ से हुरबी? आँय? गै। कतऽ से हुरबी? के कथी ले तू बोले भूकै छका? निम झानी सा खाना हम अपने बना लेबै, हाँ, आ बर्तन बासन सबटा चीज कऽ देबै, लेकिन बहू के हाथ में खरोच नहि आबे देबै। हाँ। हम्म। हाँ, हाँ। हे आरती ल ले, आरती ल के बहू के आरती देखा दे। किया नहि? देखा किया दे। नहि उतारबै? ई तऽ बेचारी हमरा घर के लक्ष्मीनिया है का। हाँ। जहिया से घर में आयल हन, घर हमर जे है दंदन कर रहल हन। डार्लिंग, इस बुड्ढा बुड्ढी को मार के भगाइए ना, दोनों को मार के भगाइए ना। देखै छौ? जखनी तखनी हमरा बहू के बाप जा जाय। जा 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 काकी। काका की भेलै? कथी लए तोरा घर से बाहर निकाले है? रे बौआ। तऽ कथी? अरे रे हम बुढ़बा बुढ़िया दुनू खराब भऽ गेलियै तें हमरा घर से धक्का मारि के बाहर करै। खराब भऽ गेली? आइ रौ बेटी पुतोह के केने नीक बेजा कहै, केने संस्कार सिखबै। आय आ ताहि के लिए हम बजलहुँ तऽ हम बड़ खराब। आय। हाँ हाँ हाँ, लेकिन तू हमरा बहू के बात सब कहैत रह, अजय बेजा बात सब हैं। आखिर सही भेलै की? कहै बात की भेलै? आइ रौ बौआ, तू यहाँ कही ई पुतोह के छिचाय देखी तऽ सूट सलवार पहिर के ओनाहिते उदामे छै, चश्मा लगेने छै, ससुर के नहि लिहाज करै छै, नहि भैंसुर के लिहाज करै छै। आँय? आँय, आ मोबाइल में बौआ नच नच के देखबैत रहै। आँय, तू यहाँ कही तऽ ई देसी मुर्गी बिलैती भोल। आँय ढोरबा, ई सब शोभा दै हौ? आँय, ई जे कपड़ा पहिरने छी शोभा दै हौ? अरे अपना गांव समाज के जे पेहरावा ओढ़ावा है ओहिमे ओकरा ढालि के रखी। पुतोह भेलै ने, बेटी थोड़ी भेलै घर के। बता छा तुमने बहू के देख के जोरे मारै छा का? देखै छी, देखै छी बौआ। आँय, माथा तू यहाँ कही के। एगो चुनरी और लेने छै। एको रत्ती ने दुपट्टा है ने कुछो ना सीना तानि के है का। अपन मिथिलांचल के जे परंपरा है, मिथिलांचल के जे पेहरावा ओढ़ावा ओहिमे एकरा ढकि के रख, ओहिमे ओकरा ढालि के रख। एते साड़ी माथा पर पेड़ नहि के एक बेर रील बने रहे तऽ नहीं भेलै वायरल, आ जहिया से सूट सलवार खरीद देलियै हन तहिया से वायरल अरे खूब भऽ बौआ। रहलै हन। हाँ, सही बात बोलो। देखा देखा। दरदिया भइल बड़ी जोर, सैया जी के कोहरा देरिया। दरदिया भइल तू बड़ी ताकै छौ ओन्ने। हमरा तऽ देह आँय, जाइत आँय। रहैया। जोर। सीधे बेटा गैर फाड़ि देबो रे। है। रे देखो देख देखो देखो, सीधा गैर फाड़ि के केना बाबू के छिछा बिछा। अरे तऽ गार्जियन सही कहि रहल है ना? आँय? आइ सबके सामने में अरे तू हमरा गार्जियन देखै खराब छै भऽ रे। गेलै मंगला, तू यहाँ कही तऽ हाय। तोरो तऽ बहु हो कन। ई बुढ़बा के ना हम जे नाच करै छै ना तऽ बुढ़बा के जलन होय, जलन होय। हमरो बहिन के की करै हमरा छै? बुढ़बा के धक्का जे मारैया। धक्का नहि मारबै तऽ कथी करबै? एको अति लाज शरम होइए जे ससुर के ओना ठुमका तोरा बजे मुँहे पर पाइ हमरा देबो रे। कथी के लाज होत? हमरा कथी के लाज होत? तोरा मुँहे पर पाइ देबो। ई बुढ़बा के छिच्छा है, ई बेटी पुतोह के मुंह पर एना करतै। बतबै नहि तोर छिच्छा। जा जा बथाना पर भागा एतऽ से। है, है, केहन भऽ गेला तू हो? केहन भऽ गेला? एते बहू के माथा पर नहीं चढ़ाबा, चबासी नहीं दे तो तोरे खराबी करता, तोरे खराबी करता। वही सिखाबै डार्लिंग भगाइए ना इसको। कैसे कर रहा है ये? बीमारी धेने है तोरा, बीमारी धेने है। देखो कि हमरा पतो देने के। अब लाओ, देखे ना, आप आए मेरे घर में। साथे बेला भऽ गेलै। कथी लए कहै छै? चला चला। तू तऽ कम से कम समझ भाई, एना किया कर छै एकरा? हैं, एते छोट छोट कपड़ा पहिराबै छै ई सब, ई सब गांव समाज में चलते? अहाँ के किया करेजा फटैया? आय अहाँ के घर में जाके पेरे छी? अरे अहाँ पूर्ति करे छी हमरा? करेजा- हमर राजा जी पूर्ति करे छथिन। हमर राजा जी जे कहते से करबै ना, कि अहाँ के बात नहीं मानब। अरे बुझली कि पति पत्नी दुनू गोटा छी, लेकिन जे इज्जत है, प्रतिष्ठा, ओकरा तऽ कम से कम कम बचा के रखू। हैं, कहलिए दुनू कता से कमेबै तऽ बढ़िया पैसा अरे कमेबै। रुपैया तऽ अथियो कमाई है, लेकिन इज्जत कोई कोई कमाई है, बुझली ने? इज्जत बना के रखबो के एना कहीं रखल के हन कन। ठीक है, ठीक है, अपना मामला। इज्जत हेबे नहीं है, तू आ हमरा कहै इज्जत छै, के ख्याल तऽ रखबै। ऐसे हम जे बहू के कहै छै रूल चेंज कऽ दिए। नुआ पेना नुआ आ पूरा ढांचा में ढांच के रख एकरा। चलिए। सुनो ना, ठीक है कहलकै माय बाबू, बुझलियै? ई सलवार फराक जे पहिर कऽ मिथिलांचल में रहै छै तऽ आदमी के जे है खराब लगै है, अनसुआत नाइत लगै है। ताहि दुआरे आइके बाद जे यहाँ साड़ी पहिरल करब। साड़ियोमे यहाँ जे है हीरोइन से कम नहि लगै छिका। हाँ। तऽ हम साड़िए पहिरबै ऐसे? हाँ, तऽ की करबै तऽ? अच्छा, ठीक छै। चल चल चल। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का? आँय यौ, समये वएह आबि गेलै। देखै छियै जहाँ तहाँ महिला सब जे रील बनबैत रहै है का, कपड़ा फेर फेर कऽ। वएह छीछा बीछा हमरा बहुके है का। की कहै छी, बहुके बात नहि मानबै, उधर माय बापके बात नहि मानबै तऽ कुछो से कुछो भऽ सकै। तेँ दुआरे की कहै छी का, समयके देखते हुए जे हमरा जे है से रास्ता चेंज करय पड़ैए समयके देखते हुए। आ नहि करबै तऽ बहु घरसँ भागि जेतै, रुसि रहतै, तऽ हम केकरा लऽ कऽ रहबै? केकरा लऽ कऽ? आ माय बाप तऽ दूगो बातो सही लही कऽ, बुझलियै? जाइ छियै का मनाबै लए।